जी जी बॉर्डरे सर कहल जाए। उसके बाद मंच पर आएंगे। फोटो ले रहल। मेन जे वर्कर छै तकरासँ भेँट। चारि पाँच गो मोटरसाइकिलके टीम यऽ, अपन पत्र मुकदमा रहलहुँ, सब केलहुँ, जतऽ हमसब नहि जायब। पंचायत करो। हाँ। मिला जुला। चल गाँव पर भी गेल छै। हम तऽ अहाँके बीचमे एलहुँ हँ। सबसँ पहिले आइ सरस्वती पूजाके, गणतंत्र दिवसके शुभकामना दै छी सबके। आओर हमरा तऽ नीतीश कुमार जी सुपौल आ मधेपुरा जिलाके प्रभारी बनेने छै, दू जिलाके। तऽ सुपौल जिलामे झंडा फहरा कऽ तहन अहाँके बीचमे एलहुँ। आओर आइ एकटा रोडके उद्घाटन कऽ रहल छी हमसब, जे किरतपुर जमालपुर से जाइ छै पूरा प्रसाद प्रसादी सुपौल, सहरसा, मधुबनीके भेजा तेजा, ओ पूरा रोड जे छै, कोसीके पूर्वी आओर पश्चिमी बांध जे छै, हँ, रोड ओतऽ कोसी बांध, ताहिपर जे रोड बनलै हँ, तकर उद्घाटन कऽ दै लए। बेसी भाषण तऽ एहने की भाषण देब तहन। हम तऽ अहिना, हमरा संजीव जी कहलथि तऽ अहाँके बीचमे कनि, हम कहलियै 5 मिनट बिल्कुल रुकि जेबै, एहि दऽ कऽ जा रहल छी। लेकिन 17 नंबर रोड, आब ई बताउ एकटा ईमानदारी से, कमी भऽ सकै छै किछु? जहिया ई रोड नहि रहै, एहिमे तऽ सब लोग देखने हेबै जे नवको बच्चा हेतै, जहिया रोड नहि रहै तऽ की हाल रहै ई जगहके? छुपल छै कोनो बात? ई रोड जहिया नहि रहै, हमहूँ चुनाव लड़ल रही दरभंगा पार्लियामेंटमे जदयू से 2014में। 4-5 बजे के बाद एहि रोड पर आदमी नहि भेटै। 4 बजे चलि जइए, 5 बजे के बाद लोकके चलि जाओ ओतऽ जल्दी। और तकरा नीतीश कुमार जी रोड के बनेलखिन। और जते लोग एखन दरभंगा जाइ छै, सहरसासँ सब इएह रोड पकड़ि के जाइ छै पटना तक। इएह रोड मेन भऽ गेलै। ईमानदारी से बतबियौ, जहिया रोड नहि रहै, ओहि दिन जमीन के कीमत की रहै आ रोड बनला के बाद जमीन के कीमत की भेलै? अहीं ने बुझल हैत, अहीं के बुझल हैत। रेट कम भऽ गेलै कि रेट बहुत बढ़ि गेलै जमीन के? हाई भेलै ने? तऽ नीतीश कुमार जी के देन छियै ने। जहिया उद्घाटन भेलै, हेलीकॉप्टर रही लागल ओतऽ। हेलीकॉप्टर से मुख्यमंत्री आयल रहथिन और हेलीकॉप्टर से जा सकै छलखिन। एहिठाम उद्घाटन हमही करेने रहियै। कहलखिन ना, ई रोड से सहरसा तक चलेगा। आ हेलीकॉप्टर के पठा देलखिन सहरसा। हम संगे रहियै ओहि दिन। अतऽ से एही रोड से पूरा सहरसा तक देखैत गेलखिन, केहन रोड गेलै। तऽ बहुत काज, आ जे काज करै छै ओकरे से अपेक्षा होइ छै। काल्हि हम नहि काज करबै तऽ बुझबै किछु करैए वाला आदमी नहि छै। दू बेर चारि बेर कहबै तऽ कहबे नहि करबै अहाँ। तऽ नीतीश कुमार जी काज केलखिन। एतेक जाड़मे मनुख बिछौना से नहि निकलै छै 9-10 बजे तक। आर नहि, आइ ने कनि मौसम ठीक लगैया। की हाल रहै? कड़ा ठंड रहै ने। आ मुख्यमंत्री चुनाव छियै तऽ मुख्यमंत्रीके कोन काज छै बिहार घूमैके? पूरा छै जरूरत? ताहिमे पूरा बिहारमे ठंडामे यात्रा कऽ रहल छथिन। जे कमी बेसी छै से काज जमीन पर उतरे, ओ तऽ ईमानदारीसँ प्रयास कऽ रहल छै आ तैं एते काज जमीन पर उतरले, साधारण काज नहि उतरले, तऽ सामनेमे छै। तऽ हम तऽ अहाँके बीचके आदमी छी, ई तऽ जोड़ि देलखिन ने। आब ने कोसी आ मिथिला की रहलै, आब तऽ सब एके भऽ गेलै ने भाय। आइ हम अपन गाँवसँ निकललहुँ हँ झंझारपुरसँ 6:30 बजे, सुपौल एलहुँ हँ, भाषण देलियै हँ, झंडा फहरेलहुँ हँ, नाश्ता कऽ कऽ चलि कऽ अहाँके बीचमे एलहुँ हँ आ फेर जमालपुर होइत पूरा कार्यक्रम करैत भेजा दऽ कऽ 4 बजे गाँवो पहुँच जेबै। ई ककर देन छियै रोड एना जे पहुँच जेबै? छलै सम्भव? सोचे सहरसा जा मतलब जानकी एक्सप्रेस पकड़ू, एक दिन के कहानी नहीं, एक दिन में सहरसा गेनाइ नहि छलै सम्भव, 2 दिन के चक्कर रहे तऽ भेलै ने काज ई भाय। ताहि दुआरे भेलै हँ, कतहु कमी बेसी छै हमरो सबके जानकारी देबै, हमहूँ सब कोशिश करबै जे ओकर निदान होय, सबटा काज भऽ जेतै ई झूठ कहने हेतै। सोनो के रोड बनि जेतै तैयो लोकके लगतै जे किछु काज आओर बाँकी छै। एकटा ईमानदार काज करैवला मुख्यमंत्री पटनामे बैसल छथिन, तै सएह कहै छी। बलुआ घाट बताउ, अहाँ हमरा फोन केने छी ओतऽसँ जहिया पुल बनलै, पुल बनलै, केहन पुल बनलै? ओ बिजली नहि रहै एतऽ। 15 किलोमीटर हमरा जीवनमे एक दिनमे नहि पहुँच सकलै, नहि पहुँच सकै छलियै, सोचि लियौ। सासुर रहै, 15 किलोमीटर छै, रातिमे नहि पहुँच सकलियै। बलुआहा कोगर एगो गाम छै, कंदहामे रहऽ पड़लै। 9 बजे रातिके गेलियै आ फेर हमरेसँ भेलै जे दोसर दिना जे गेलियै रोड बनलाके बाद तऽ हमरा सासुरमे कहीं कतहु बरातीमे रहियै, एते सबेर चलि एलियै। हमरा से सर घटना भेलै, हमरा से कतहु बरातीमे उठबो नहि केलै, चलि जाइ छलै। 14 गो कटिन रहै गरोल से लए कऽ आ बलुआहा तक, 14 गो नाव से टपैत रहै। बात परिवर्तन एकटा इंजीनियर मुख्यमंत्री छथिन एखन, जे काज कऽ कऽ लोकके बीचमे देश दुनियामे बिहारके प्रतिष्ठा बढ़ेलखिन अपन क्रियासँ, अपन काजसँ। आ रोड बनै छै तऽ सब चलै छै ने, जे नीतीश कुमारके वोट दै छै वएह टा चलै छै, सब चलै छियै ने, बिजली सब देखै छियै भाय। ओ काज केलखिन हँ, कोनो तऽ हम आगू कार्यक्रम चलाब हमसब। और अहाँके ई कोनो समस्या कोनो बात अछि तऽ हमहूँ अहीँके आदमी छी, हमरो कहि सकै छी, अलग नहि छी हम। बात सुनू ने भाय, अलग नहि छी। आ जे हेतै प्रयास ईमानदारीसँ कोशिश कऽ कऽ मदद करबै। हमरा सिंचाई विभागके काज देने छै, बड़ा भारी काज छै एहि एरिया सबके लेल, बहुत काज हमसब कऽ रहल छी एहिठाम। एखन हम ई जे कतऽ 17 नम्बरसँ जोड़ि रहल छियै पलवा, पलवा ऐसा आगू कोन गाँव भेल कहू ने? ई जे कमला वाला जे बनै छै मनसारा, ई कोठरा, ई पूरा रोड के बनवा रहल छियै कमला के दुनू बांध पर। एतऽ पकड़बै चलि जेबै जयनगर, नेपाल ठेका देबै सीधा 1.5 घंटा में। आ नहि खगड़िया, इहो काज करवा रहल छी। एक स्टेज करेलियै 80 किलोमीटर, बचलहा काज हमसब टेकअप केने छी। एहि साल ओहो काज शुरू करेबै 23 में, ओहो काज पप्पू जी 2023 में ओहो के एकटा मेजर काज एखन पलवा तक हेतै, फंड ओते तक छै 300 करोड़ के, बहुत भले पैसा ना बुझलियै। 2-4 करोड़ दै छै तऽ एते भाषण दै छै, देखै छी 300 करोड़ के दुनू रोड बनि जेतै। एकर बहुत साइडसँ अहाँ जा चाहबै कमला वाला बांध पर तऽ पूरा दरभंगा के पूरा एरिया आ मधुबनी के जयनगर तक पहुँच जेबै। आ जयनगर में उतरि कऽ अहाँ पैरे नेपाल चलि जेबै तऽ सामने में नेपाल छै, ओहो काज भऽ रहल छै। पूरा चर्चा छै बाढ़ के रोकि तऽ बहुत तरहक काज मुख्यमंत्री के नेतृत्व में हमसब कऽ रहल छी। एतुका कोनो बात हेतै तऽ निश्चित रूपसँ बताउ, प्रयास करबै ओ काज जमीन पर उतरे। बहुत धन्यवाद। धन्यवाद।